बेटा बेटा आनी लक्षण से अघेबे रहे बाबूजी। ओहो बाबा खेदन से कखनो अघेबे नहीं करी। जसोमती के गोद से शिवदत्त चचा जब ला ले हाँ लार प्यार करते करते ए टोल से ओई टोल तक चल। हाँ ताई ने धाना रोटी के दूध से छाती देहा जाए ते नहीं कहे। सोचे से भगवान जखनी हम किछ कहबै ने दुनू भाई दुनू गोतनी के दिल में हेतै से भगवान हमरा आर के नहीं देलकै शिखा संतान आ जेठकी गोतनी के देलकै त जेठकी गोतनी अनाप शनाप बतियाबै छै। धाना रोटी के दूध से छाती देहा जाए लेकिन नहीं कहे ला मीरा बच्चा के ला जसोमती बच्चा के दूध पिया दै छै नहीं कहे। कहे जखनी मांग देबै ने तखनी कांत। देखियो सुमति दुनिया में की छियै ओहो त नारिये रहे लियो। गोस्वामी जी लिखने ये एगो चौपाई में नारी नारी सब एक है नारी में है कुछ भेद कोई कोई ऐसो नारी है ने तो सब है प्रेत के प्रेत। हे जे घर में नारी चलिया कुलीन घर के बेटी हे ये कुलीन घर के बेटी जेकरा घर में चलियाल बाबूजी देखे में चाहे अदलाहे किए ने छै आ नहरा में जब रहले त माता पिता भाई भौजाई समाज के सेवा केलकै। ससुरा जब एलै त सास ससुर पति के सेवा केलकै। स्वामी के अनुकूल में चल। बाबूजी तो वाह छियै कुलीन घर के बेटी। हे सुमति रहे बाबा रामदत्त मणर के गिरही में सुमति रहे तीनों भाई में तीनों गोतनी में। गोस्वामी जी लिखने है जहाँ सुमति वहाँ संपत्ति बाबूजी सुमति देखियो की छियै। गोस्वामी जी लिखने ये सुमत बसती रंभा फाल कुलमंत नारी इंद्र के जा जे बस्ती में सुमति है वो बस्ती कहाँ, वह बुझियो स्वर्ग के धाम छी। अगर वह स्वर्ग के धाम में कियो फाटलो बस्तर पहिनने ये, ओकरा फाटल नहीं कही। बाबूजी आ कुलमंत नारी आनी कुलीन घर के बेटी जे हुए तो वह कुल के लाज करे चाहे बेटी कुलीन घर के बेटी जे रहे छै ने, माता पिता ओकरा चाहे नंगड़ा लुल्हा बोका अन्हरा उनको हाथ में दे दे छै तो वह माता पिता भाई के और समाज के पाक के राखि लै छै। वह छियै कुलीन घर के बेटी। आ रंभा फल मतलब की यौ? रंभा फल केला के नाम भेल। हे अगर 12 बजे रात में यहाँ का सत्संग भजन करना है, कीर्तन करना है भगवान के नाम पर, तो कोनो न कोनो चौक चौराहा पावस केला मिल जाए। के गोस्वामी जी लिखने है, हे सुमत बस्ती, सुमत बस्ती रंभा फल कुलमत नारी इंद्र के जल। अगर भगवान इंद्र अगर नहीं बरसत, किसान त्रय त्रय क्या के प्राण तेज दे। ते बाबा खेदन के घर में सुमति रहे, रामदत्त मडर के घर में सुमति रहे। एहिना बाबा खेदन दिन में दुना बढ़े, रात चौगुना शेर में सवाए। जब बाबा खेदन 10 बरस की उम्र भेले बाबा खेदन के, हे ये बाबूजी रामदत्त चाचा ललिया भूलिया चतरी भैंस के ला के जाय सब दिना सुरहा जंगल में चराबै ले। बाबा खेदन एक दिन हरले न फुरले एले कल के चचा हे हो चचा, आब ई सोना मुठ लाठी दे हमरा। आय के बाद हम ही ललिया भुलिया चतरी भैंस के चरेबे सुरहा जंगल में। देवदत्त चाचा कल के हे हो सुगा, 3 भाई 3 गोतनी में एकेटा बेटा तू जन्म ले। बेटा तू भैंस नहीं चराबी। कल के तब कल के तू चला स्कूल में, तोर एडमिशन करा दे छे, तू पढ़िया लिखिया, तू भैंस नहीं चराबी। कल के चचा बेटा जब जन्म ले छे तब माता पिता के उद्धार करे के वास्ते, आ तू जे हमरा सामने में भैंस चरबै ले जाय छे। हमरा सोना मूट लाठी दे दे, आय से हम ही ललिया भुलिया छतरी भैंस के चरेबै। बाबूजी कल कहे हो सुगा तू नहीं जाए। सुरहा जंगल में बाघ सिंह सदुल सियार गुजरे छे। तोरा अखन अवगत नहीं भेल जंगल में रहे के। कहलकै चाचा एक बेर कहब तो आ 1000 बेर कहब तो बात नहीं मानब।